हिनकर ई बात छनि ज्यादा के दालि दहक ओ दालि सुरकै छथिन। के छथिन सुधीर भैया? है से आब हम नाम किया कहबहक, नाम नहि कहब, हँ नाम नहि कहब बस। हँ मुरारी पर छै। आब जे गाँवोके भोज होइए तऽ गाँवोमे अहाँके ई चटिएके उपयोग होइए। बीड़ी तऽ आब गाँवोसँ उठायब भेल जा रहल यऽ। हे यौ सोनू बाबू, ई बीड़ी दैतियै ने चट दै छियै। आब बीड़ी के जमाना चलि गेल, आब ओ समय कहाँ, एने नार पात कहाँ होइया। नार पात हँ ठीके बात होइ छै। देख लियौ ब्राह्मण सब जे भोजन करथिन तऽ आब तऽ कहिए रहल छी जे नार पात नहि होइया। नार पात होइतो होइ तऽ बनायत के? बनायत के? हँ आब लोकके ओ लागियो जेतै ने, माटि लागि जेतै ने। आब की करबै लोक? हँ बहुत चट्टी है दिया। हँ की करबै लोक? 100 से ज्यादा होतै छै। देखियौ हैया ई हमर मित्र छथि आ देखियौ हँसी कतेक लगै छनि हिनका। वीडियो देखै छियै कि नहि? हाँ हाँ देखै छियै। हाँ? हाँ हाँ देख रहल छी। नीक लगैया वीडियो? नीक तऽ अच्छा है। नीक लगैया हाँ, ने? हाँ, ई बढ़िआँ। हम गाँव वाला वीडियो सब देखबैत रहै छी अहाँ सबके। हाँ, रील तऽ बड़ी नीक चलि रहल ये, देखैत रहै छी दूर दूर तक। दूर दूर तक देखै छी? हाँ। अच्छा विदेश में नहि ने जाकऽ देखै छी? हर जगह जाइ छी, हर जगह देखै छी। अच्छा बहुत सुन्दर। हर जगह टूर पर जाइ छी विदेश तऽ ओतौ देखै छी। अच्छा विदेशो टूर में जाइ छै तऽ देखै ओतौ छै। देखै छी। ठीक हाँ। है। पप्पा जी, बीड़ी कथी होइ छै? बीड़ी बेटा अहाँ नहि देखने हेबै शायद। पुआर के बनबै छलखिन हेँ आ ब्राह्मण सब जे भोजन करै छलखिन हेँ शुद्ध शुद्ध बीड़िए परका लोक होइ छलै। आब तऽ बीड़ी पर बैसो नहि लोक चाहै छै आ बनाबऽ वला सेहो। गाँव घरमे जे कहबैका बारीक होइ छै से हैया इएह छै। हँ बुझलियै, पहिले भोग लगेबै अहाँ यौ। हँ किछु बजबै ने? पहिले भोग अहीं लगेबै? नहि नहि, ई भोला बाबा के छनि। ई भोला बाबा के छै, ई कहियौ ने तऽ मुँहसँ बकार अहाँ कहबै ने भोला बाबा के छनि। देखियौ पापड़ कतेक सुन्दर है, देखियौ ई कहलहुँ हेँ ई हमर मित्र छथि। ई कोन गाँव के छथिन? आँ? ई कोन गाँव के छथिन? ई सेम हिन राशि अछि, हमरो नाम घर के फूले बाबू अछि। हँ हिनकर हिनको नाम फूले बाबू छनि आ घर छनि अहाँके बनसरा सएह ने यौ? हँ सही पकड़लियै। एकदम राइट चिन्हलहुँ ने? बिल्कुल अहाँ जाइ छी। हँ हँ नया नामो सेम छथि, अहाँ गोर छी ओ कनि कारी छथि आर एनाहिए मैनेजरी करैत रहू, कोनो बेजाय गप नहि। ई के छथिन टोलिया? अरे ई तऽ कहै छै जे बाप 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 पित्ती सब ई रील हमरा सबके हिनके पर चलैया। हैया देखियौ ई सकरौरी भेल। सकरौरी भेल। हँ सब भऽ गेल आब भोला बाबा के। सब किछु बनि गेल अइ, एहिमे साग सब्जी सब सब किछु अइ। आब ब्राह्मण सबके गेलनि हेँ बीझो कराबऽ लए और अब एखन निकलत सामान सब। आब डोल सबमे निकालबै ने, दू दूटा डोल सबमे सब्जी सब। हँ हँ। अहाँके आबऽ के कमी छलै ने। हँ हँ आबि गेल छी। चप्पल एना छै ने। बारीक सब देखियौ लागल छै, टूटि पड़ल छै पाते पात मे। इएह होइ छै समाज के एकता। सब सबसे भिड़ल छै। आबै छै। हैया देखियौ इहो भिड़ल छै भात ई लऽ की कऽ। छै? ई नहि चिन्है छै। अहाँ नहि चिन्है छियै? अच्छे आब चिन्हा देब। अथी ए की नाम छै? हम नहि चिन्है। नाम नहि कहब की नाम छै से। ई से जनितो है कि आब अहाँके चिन्हा देब, अहाँ परसि लिअ ने एक बेर। एक की बेर कहिए परसू परसब? की कहिए के नाम? भात भात कहबै, चावलो कहबै तऽ चलत। कथी पापड़ परसै छौ छिट्टामे लऽ कऽ? हाँ हँ ठीक छौ।